कुछ नहि, नहि घर देलक हन, नहि पैखाना देलक हन, नहि कल गरौलक हन, कुछ नहि देलक हन। किछु नहि, नहि घर, नहि दुआर, नहि कल, नहि किछु नहि। नहि बाथरूम देलक, नहि घर देलक, नहि कल देलक। इन्दिरा आवास नहि मिलल यऽ, पैखाना हम अपना पाइके बनैले छी। बहुते सुविधा देने है, से तऽ सामनेमे देखै छियै, नलका गड़बा देलकै, आब केम्हरो पानि जाइ है केम्हरो नहि अबै है। किछो नहि, घर दुआरा कुछ नहि या टूटल फाटल घर या ओहेमे प्लास्टिक से तानि के बाल बच्चाके लेके रहै छी। हमरा आरके नहि किछु देने है, नहि घर देने है, नहि कुछ देने है, वैसी बान्ह दे ननो जल वैसी खटारा दे, कुछ नहि केलकै। बता दी जे हम आइ चिचरी कानून गो पंचायत में पहुंचल छी आ एहिठाम पहुँचला के बाद हम जानकारी लेब जे मुखिया जी पिछला 5 साल में एहिठुमका जनता के लेल कते काम केलनि है, जल नल के योजना एहिठाम प्रारंभ भेल है कि नहीं भेल है, संगे इंदिरा आवास के योजना एहिठाम हिनका सबके लेल मुहैया करायल गेल है कि नहीं करायल गेल है। संगे हम इहो जानकारी लेबनि जे हिनका सबके लेल पैखाना के व्यवस्था भेलनि है कि भेलनि है, कि एखनो धरि ई सब सड़के पर जाकऽ पैखाना करै छथि। ई तमाम बातके जानकारी लेबऽके लेल हम अहाँके पहुँचल छी सहसपुर गाँवके वार्ड नंबर 3 में। आ एहिठाम अधिकांशतः महादलित परिवार अछि। आ महादलितो परिवारमे सबसँ निचला तबका जे आदि मानव के तरह जिंदगी जी रहल अछि। कारण हम एहिठाम देखा दी जे अधिकांश मुसहर धांगर परिवार के एहिठाम घर छनि। एखनो धरि हिनकर सबके घर टाट फरक के बनल छनि। आखिर किएक? ई सवाल अहाँके ऊपर जा रहल अछि मुखिया जी आ संगे एतऽ के जतेक जनप्रतिनिधि छी, चाहे अहाँ विधायक छी चाहे अहाँ सांसद छी, आखिर किएक नहि हिनका सबके लेल पक्का घर के व्यवस्था कयल गेल है। हम सबसे बारी बारी से पूछबनि जे अहाँ सबके लेल कते सुविधा मुखिया जी के द्वारा देल गेल है। सरकार बड़का बड़का आ लंबा लंबा महादलित के लेल कहै छथि ई सुविधा देलहुँ ने ओ सुविधा देलहुँ ने, मुदा जमीन पर हम देखऽ चाहै छी जे एहिठाम कतेक सुविधा मिललनि है। जी बताउ कतेक काम केलनि है मुखिया जी? कुछ नहि, कुछ नहि, नहि घर देलक हन, नहि पैखाना देलक हन, नहि कल गरौलक हन, कुछ नहि देलक हन। हमरा सब लिए कोनो महादलित के कुछ नहि देने है। घरो नहि मिलल है एखन धरि? नहि, कुछ आ नहि। पैखाना रूम? नहि, कुछ नहि, कुछ नहि मिलल हन हमरा सबके। चाउर दालि मिलैया कि नहि? हाँ, चाउर मिलै है, मिलै है चाउर दालि। हाँ। कोटा वाला मिलै है। और सुविधा से कोनो नहीं? पानी उनी के व्यवस्था? कोनो चीज नहीं। टंकी नहीं लागल है? नहीं। नल के व्यवस्था नहीं? नहीं। सरकार बड़का बड़का दावा करे छथि जे हम हर घर नल जल के व्यवस्था केलनि है, मुदा एहि महादलित परिवार के लेल आखिर किएक नहि एखन धरि नल जल के पानी के व्यवस्था कयल गेल है। की नाम अछि? रागिनी देवी। मुखिया जी अहाँ सबके लेल की की सुविधा देलनि है? किछो नहि, किछो नहि। अरे बतेबै ने कि जे की सब नहि देलनि है? किछु नहि, नहि घर, नहि दुआर, नहि कल, नहि किछु नहि। पैखाना नहि रूम देलक? किछो नहि। पानी के व्यवस्था नहि? किछो नहि, नहि गैस सिलेंडर। आँय? गैस सिलेंडर नहि। की नाम अछि? बीना देवी। जी बताउ मुखिया जी पिछला 5 साल में की की सुविधा देलनि है? हमरा सबके कुछ सुविधा नहि। कोन कोन सुविधा नहि देलनि है? नहि बाथरूम देलक, नहि घर देलक, नहि कल देलक। नल जल है, नल जल देने छथिन। पानि अबैया? हाँ, पानि अबैया। आइ 4 दिन से 1 दिन अबैया, 4 दिन 10 दिन बंदे रहैया। तऽ एहि बेर दा मुखिया चुनाव में कोन आधार पर वोट देबै? आब जे आधार के सम्मति कहै छथिन तऽ हम वोटर अथी वोटर लिस्ट में हेतै, अपन मर्जी, जे मुखिया पर मर्जी हेतै ते मुखिया पर देबै। जे अहाँ के लेल काम करता हुनका मुखिया बनेबै, सएह ने? हाँ, हुनका बनेबै। की नाम अछि अहाँके? मालती देवी। जी बताउ की की काम केलनि मुखिया जी? कुछो न कैले। किछु नहि? एगो नल देले। नल देने? बस। पानी अबैया? हाँ, कहियो अबै छै, कहियो कोन नहि। कास्ट में छियै? पासवान में। पासवान में छियै? हाँ। आ ई बताउ जे पैखाना रूम भेल या इंदिरा आवास भेल, ई सब मिलल है कि नहि? इंदिरा आवास नहि मिलल या पैखाना हम अपना पाई के बनैले छी। अपना पैसा के बनेले हैं? हाँ, अपना सरकार के माध्यम से कोनो सुविधा नहि मिलल है? नहि। तऽ देख सकै छी जे एहिठाम अधिकांश महादलित परिवार के घर दुआर छनि आ हिनका सबके सुविधा अहाँ सब देख सकै छी जे घर कते नीक जकाँ आलिशान मकान बनेने छथिन, से अपने सब देख सकै छियै जे टाट फरक के घर एखनो धरि सरकार के द्वारा अम्बोह पैसा के व्यवस्था कयल जाइत अछि, मुदा एहि महादलित परिवार के लेल आखिर किएक नहि पक्का घर के व्यवस्था कयल गेल है, ई सबसे पैघ प्रश्न अछि। संगे हम अहाँके आओर कुछ देखबै छी जे एहिठुमका जे जनसमस्या अछि ओहि जनसमस्या के हम अहाँके एहिठाम देखा रहल छी जे हिनका सबके लेल कतेक सुविधा देल गेलनि। की नाम अछि अहाँके? लखन सदाय। ई बताउ जे अहाँके पंचायत में मुखिया जी कते काम सब केलनि हैं? बहुत काम केलकै। देखियौ ने, टंकी चलि रहल छै। ई टंकी के व्यवस्था मुखिया जी केलनि हैं? हँ। पानी अबैया कि नहि? नहि। कते दिन से पानि नहि अबैया? बहुत दिन से नहि आबै छै। अहाँ सब देख सकै छी, सरकार के माध्यम से एहिठाम टंकी के व्यवस्था तऽ कयल गेल है, मुदा पानी नहि रहत तऽ एहि टंकी के व्यवस्था करऽ में कते खर्च भेल है, ई सब आकलन अहाँ लगा सकै छी। आखिर एहिठाम सुविधा किएक नहि देल गेल है जे पानी एहि महादलित परिवार के लेल उपलब्ध भऽ सकै छल? नीक स्वच्छ पानी के व्यवस्था जहन नहि हेतै तऽ निश्चित रूपसँ हिनका सबके लेल पानी के व्यवस्था एक प्रकार के समस्या भऽ सकैत अछि। पानी के समस्या के लेल हम एहिठाम कुछ और जानकारी लऽ रहल छी। पानी के व्यवस्था केना अछि अहाँ सबके? नहि आबै है पानी, नहि दै है। कतऽ से पानि पीबै छियै तहन? आँय, ओ दोसर घर से पानि पियै छियै। अहाँके घर के पानि, अहाँ घर तक पानि नहि आयल? नहि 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 नहि, पानि नहि देलक हमरा सबके। टंकी देलकै, ओ बंद केने है पानि। पैखाना रूम देले? कुछो नहि। इंदिरा आवास? कुछो नहि। किछु नहि? कुछ नहि। की कहैया मुखिया जी से पूछलियै तऽ की कहैया? नहि बजै है कुछो, नहि दै है। फंड नहि आबै छै, नहि दै है। फंड तऽ सरकार हरेक साल दऽ रहल छै, तऽ केना नहि आबि रहल नहि छै? दैया हमरा सबके मुखिया जी, नहि दैया, नहि दैया। जी बताउ, अहाँके गाम में कतेक सुविधा मुखिया जी देलनि पिछला 5 साल में? बहुते सुविधा देने है, से तऽ सामने में देखै छियै। नलका गड़बा देलकै, आब केम्हरो पानि जाइ है, केम्हरो नहि अबै है। तऽ ऐसे पहिने किनको कहलियै नहि? किनका कहबै? मुखिया जी के कहै छियै, हर कुछ कहै छियै। जे नलका लगौने छथिन हिनको कहै छियै, वार्ड पंच के कहै छियै, तऽ कहै छथिन एबे करतै, एबे करतै। तऽ अबै है तऽ कोइ बात नहि, कतहु पानि चलै है, कतहु नहि चलै। इंदिरा आवास मिलल है? हँ, बहुते के नहि मिलल छथिन। बहुते के नहि मिललै है? जी, अभी 5 साल में इंदिरा आवास मिललै, लेकिन आधा के मिललै, आधा के नहि मिललै, एना बुझियौ। की नाम अछि? धाना देवी। जी बताउ, की की सुविधा देलनि मुखिया जी? किछो नहि, घर दुआरा कुछ नहि या, टूटल फाटल घर या, ओहेमे प्लास्टिक से तानि के बाल बच्चाके लेके रहै छी। एहन स्थिति में रहै छियै? हाँ। पक्का मकान नहि देलनि सरकार? नहि नहि नहि। मंगलियै मुखिया जी से? मुखिया जी से आब तऽ हम सब बुझै छियै, ओते कहै लए जाइ छियै जे सर हमरो सबके घर दुआरा दिअ, घर नहि यऽ, बाल बच्चाके लेके एने पानि चुए ओने पानि चुएया, तेना भऽ कऽ रहै छी। हमरा आरके नहि किछु देने है, नहि घर देने है, नहि कुछ देने है। वैसी बान्ह ननो जल वैसी खटारा दे, कुछ नहि केलकै। 5 साल जीत के हमरा आरके कुछ नहि केलकै। अहाँ सबके घर दुआर नहि देलक है, पैखाना रूम नहि देलक है? नहि। तऽ हुनका कहलियै ने जे किएक नहि दऽ रहल छियै? मुखिया जी के कहलियै, मुखिया जी हमरा आरके मोजरे नहि दै है। मोजर नहि दै छै? नहि, कोइ मोजर नहि दै है। तऽ देख सकै छी जे हम राजनगर प्रखंड के चिचरी कानूनगो पंचायत के सहसपुर गांव में पहुंचल छी आ ई वार्ड नंबर 3 अछि। एहिठुमका जन समस्या बहुत पैघ जन समस्या अछि जे हिनका सबके लेल मुखिया जी के माध्यम से एखन धरि नहि घर द्वार देल गेलनि हँ आ नहि हिनका सबके लेल घर घर नल के व्यवस्था कयल गेल है। स्वच्छ पानी के व्यवस्था करऽ के लेल सरकार बहुत सारा अपन प्रोपगेंडा देखबै छथि जे हम हर एक घर तक पानी पहुँचा देलहुँ हँ, तऽ किएक नहि एहि महादलित परिवार के घर तक पानी पहुँचल है? संगे हम अहाँके बता दी जे हिनका सबके लेल पैखाना घर के व्यवस्था किएक नहि कयल गेल है? आखिर सरकार केकरा लेल व्यवस्था कऽ रहल छथिन? जिनका बड़का बड़का मालिक आलिशान मकान छै तिनके की पैखाना घर मिलतै, आ जिनका टाट घर के टाट फरक के जे घर छै हुनका की पैखाना घर नहि मिलक चाही? यदि टाट घर के टाट फरक के घर छै हुनका लेल पक्का मकान नहि हेबाक चाही? ई तमाम समस्या हम अहाँके राजनगर प्रखंड के चिचरी कानूनगो पंचायत के अंतर्गत सहसपुर गांव के महादलित परिवार के देखा रहल छी जे एहिठुमका जिंदगी जियऽ के लेल एहिठाम आदि मानव के तरह रहि रहल अछि। ई अहाँ सड़क देख रहल छी, ई सड़क आरियो के सड़क अछि, मुदा हिनका सबके घर तक पहुँचऽ के लेल कोनो सड़क के व्यवस्था नहि कयल गेल है। पानी में कीड़ा मकोड़ा में रहऽ के लेल मजबूर छथि। संगे एहिठाम के जन समस्या बहुत पैघ जन समस्या अछि, कारण एहिठाम जे हिनका सबके सुविधा हेबाक चाही, चाहे ग्राम पंचायत के माध्यम से हुए या कही कि बिहार सरकार के माध्यम से हुए या भारत सरकार के माध्यम से हुए, आखिर किएक नहि महादलित परिवार के लेल तमाम तरह के सुविधा देल गेल है? एखनो धरि ई सब असुविधा में रहि रहल अछि। एहिठुमका जे परिवार के लोक सबके जे स्थिति अछि बद से बदतर बनल अछि। आखिर एकर जिम्मेदार के? पंचायत हर एक 5 साल पर चुनाव होइत अछि, चुनाव में एखन हिनका सबके जनप्रतिनिधि अबै छथि जाइ छथि, वोट लेबऽके छनि तऽ दूरा दूरा गोर लागऽके लेल, माय बहिन करऽके लेल एहिठाम अबै छथिन। जखन हुनका सबसे वोट लेबऽके बात भऽ जाइ छनि तऽ घुरि कऽ नहि अबै छथिन। एहिठुमका जनताके कहब छनि, हिनका सबके कहब छनि जे जहन हम घरके लेल मांगऽ लेल गेलहुँ हेँ तऽ कहै अछि जे सुविधा नहि, कोनो सरकारके फंड नहि अछि। हिनका सबके जहन आवश्यकता पड़ैए जे हम पैखाना रूम चाही तऽ मुखिया जी कहै छथि अहाँ सबके लेल फंड नहि अछि। तऽ की सबटा फंड बड़का बड़का आलिशान मकान जे बनेने छथि तिनके सबके लेल छनि? आ ई गरीब परिवार जे एखनो धरि हिनका सबके जुबान नहि छनि, तऽ हिनकर आवाज उठाबऽके लेल मिथिला दस्तकके माध्यमसँ हम आयल छी आ अहाँ सबके देखाबऽ चाहै छी जे एतुका की समस्या अछि। एतुका समस्याके लऽ कऽ अपने सब की कमेंट करऽ चाहै छी, हमरा वीडियोके कमेंट सेक्शनमे जाकऽ कमेंट करी। सङ्गे हमरा चैनलके एखन धरि सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। आ अंतमे हम इएह कहब जे एहि वीडियोके अहाँ फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ हमरा पेजके लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।